अरे एक गजेरी गाजा पी के चिलम दिया लहराई हो, चिलम दिया लहराई। अच्छा सुनू, मिथिला बॉयज़ प्रोडक्शन का ना सब्सक्राइब कऽ देबै आ बगलमे जे बेल आइकन यऽ ओकरो दबा देबै ताकि मैथिली नवका नवका कॉमेडी वीडियो सबसँ पहिने अहाँ लगमे पहुँचे। क्राइम घंटा क्राइम, तू सब खाली दारू पीवे वाला के पीछा दौड़, क्रिमिनल सब के पीछा नहीं दौड़। तू सब आब क्रिमिनल सब के पकड़े में ओ मजा नहीं रह गेले जे दारू बात सब के पकड़े में छे। रे गांव गांव से उठा ले दारू पीवे वाला सार सबके। मुदा जतेक दारू पियक्कर सब छलै सबके जेल में बंद कऽ देलियै, आब दारू पियक्कर सब कहाँ कतौ भेटै छै? हमरा अपन इलाका में पूरा दारू मुक्त हेबाक चाही। मुख्यमंत्री जी के जवाब देबऽ पड़ै छै जे हमरा जे छै से पूरा बिहार राज्य में जे छै से दारू केना लगाम कसल जाय से। रे भाई, आब दारू पीबऽ वाला आदमी सब भेटै कहाँ छै? अरे नहीं भेटै छौ तऽ थाना से दारू उठा के लऽ जो, ककरो घर में धऽ दही आ ओकर बाद ओकर पूरा घर घरेन के दारूबंदी के चार्ज में अरेस्ट कऽ ले। नहीं होइ छौ तऽ एकटा काज कर, हमरो घर से 10टा बोतल आ हमर घर वाली पीबैत हेतै ओकरा से मांगि कऽ लऽ जो आ तहन उठा ले घर से। आइडिया तऽ गर्दा अछि। अरे भाई, तोरा सबके चक्कर में मुख्यमंत्री जी से हमरा रोज 2-4 थापर मारि खाय पड़ैया। खाली कहता जे दारू पीबे वाला सबके पकड़, दारू पीबे वाला सबके पकड़। आ गांजा पीबे वाला के? मुख्यमंत्री जी के साफ साफ आदेश छै जे गांजा पीबे वाला के तऽ हाथो नहीं लगेबाक छौ। अरे भाई, अरे भाई, गांजा पीबे वाला इंसान मुख्यमंत्री जी के प्रिय छनि। गांजा के खिलाफ कियो किछ बाजे ई मुख्यमंत्री श्री लुटिस कुमार जी के बिल्कुल पसंद नहीं छनि। से किए? एतऽ तक कि करिया एगो गीत सुनेने रहे मुख्यमंत्री जी के, वएह से एकरा नौकरी दऽ देलखिन जे छै से इंस्पेक्टर के। कोन एहन गीत सुनेलकै ई मूर्ख मंत्री जी के जे एकरा एहन निठल्ला आदमी के सीधे इंस्पेक्टर के नौकरी दऽ देलकै? करिया सुना दही तऽ एक बेर वएह वाला गीत, ओहि दिन जे गेने रही जे तोरा गीत सुनि कऽ जे छै से इंस्पेक्टर साहब के मतलब इंस्पेक्टर के नौकरी दऽ देलखुन मुख्यमंत्री जी, एक बेर एकरो सबके वएह गीत सुना दही। अरे एक गजेरी गाजा पी के चिलम दिया लहराई हो, चिलम दिया लहराई। यह गीत सुने देरी मुख्यमंत्री जी के तन बदन में आगि लागि गेलनि ऊपर से लऽ कऽ नीचा तक। वएह खुशी से एकरा इंस्पेक्टर बना देलकै। हाँ तऽ और की, एतबे नहि, ई गीत बहुत जल्दी बिहार के राष्ट्रीय गीत सेहो बने वाला छै। अच्छा एक मिनट, एक मिनट, तू के छै रे भाई? तू तऽ एहि थाना के नहीं बुझा रहल छै रो। एक्चुअली हम रिपोर्ट लिखबे ले लेलो। केहन रिपोर्ट? एक्चुअली हमर काल्हि राति में स्टील के चोरी भ गेल। अरे कहे के मतलब छनि जे फरिया के कहियौ। अरे भाई, हमर ससुर के पिछला साल हड्डी टूट गेल रहन त पैर में स्टील लगवा देलियन, 15 लाख रुपया खर्चा क क। अच्छा। त काल्हि भांग वाला दुकान पर हुनकर पैर चीर क कियो स्टील खींच लेलकनि। रौ भाई, बुझलखिन नहीं? जाबे पता चललनि ताबे चोर फरार भ गेलै। केस त काफी सीरियस बुझा रहल छौ, मुदा हम सब आब क्राइम वाला केस नहीं लै छियै, हम सब खाली आब दारू वाला केस लै छियै। चोरी के केस त ल सकै छियै ने? अरे भाई, मर्डर केस तक नहीं लै छियै यार। चल निकल एतऽ से, देल गेल नंबर पर फोन कऽ ले आ उगना कैब के बुक कर आ अपन सीधे एतऽ से आउट भऽ जो। चल, just get out from here. मुँह हुनक पूर्णिमा के चंदा, कौन मनुख सन पड़लैन फंदा, जे कियो केलखिन हुनकर निंदा। के छै रौ? जे कियो केलखिन हुनकर निंदा, तिनका ऊ रौ बाय। करती शर्मिंदा, नैन हुनक रौ बाय। रे सार रे बहिरा जनमल, सुने नै छिही के छै रौ? हमरा कहि रहल छी की? भऽ गेलो लाइन मारल? हाँ। नहीं नहीं, और मार ले। ओके। रे सार, ई आर के कॉलेज के कोनो क्लासरूम नहीं छे जे एतऽ तू लाइन मारी करबे। थाना छै ई, पुलिस थाना। सार एखने दारू पीबे के चार्ज में जे छै से पकड़ के एनकाउंटर कऽ देबो। खखरी छै हमर नाम। खखरी रहो चाहे बकरी रहो, थाना में लाइन मारनाइ भारी पड़तो। हमरा रिपोर्ट लिखेबाक अछि, हमर भैयारी हमर गुम अछि 4 दिन सँ। लेकिन बौआ बकरी खखरी। हाँ हाँ खखरी। देखी बौआ खखरी, एतऽ सिर्फ दारू वाला केस रिपोर्ट दर्ज कैल जाइ छै। अरे हाँ भाई, दारू पी के कतौ चल गेलखिन। अच्छा नाम? खखरी। अरे भाई तोहर नाम नहीं, तोहर भाई के नाम कह ना। ठरकी। सार हमरा ठरकी देखा रहल छौ हम तोरा। अतः आबि कऽ लाइन तू मारि रहल छे आ ठरकी हम भगलौ। अरे हमर भाई के नाम ठरकी छै। अच्छा अच्छा अच्छा, भाई के नाम छौ। ई केहन नाम छौ यार? जहन हमर नाम खखरी भऽ सकैया तऽ हमर भैयारी के नाम ठरकी किए नहीं भऽ सकैया? अच्छा अच्छा, ई कह जे तोहर भाई के जे छै से कतौ अफेयर तफेयर सेहो चलै वाला छलौ कि इन्फॉर्मेशन के लेल लिखऽ पड़तै ने ओकरा? हाँ, एकटा मौगी संगे अफेयर चलै छलै ने हुनकर। हमरा बुझाइया ओकरे संगे भागि गेलखिन। मौगी के नाम? राजलक्ष्मी। रौ बाय। की भेल? मौगी के बाप के नाम? टकला ठाकुर। अरे बाय, एक मिनट एक मिनट, कोन कोन गांव कोन? अरे बाय एक मिनट रुक, हम आबै छियौ, रुक। रौ बाय, ई कतऽ भागि गेलखुन रौ? अरे भाई, हिनकर घरवाली के सेहो नाम जे छै से राजलक्ष्मी छनि और हिनकर ससुर के नाम सेहो टकला ठाकुर छनि और हिनकर जे तू गांव के नाम कहलिए वएह गांव हिनके हिनको गांव के नाम छनि। सब गोटे के हम छी अभिकाश झा और स्वागत करै छी मिथिला वॉइस प्रोडक्शन के यूट्यूब चैनल पर। तो अगर अहाँ सब चाहै छी जे हम ज्यादा से ज्यादा वीडियोस बना के दिए तो प्लीज चैनल के सब्सक्राइब सबसे पहिने कऽ लिअ और जतेक ज्यादा अहाँ सब वीडियो के शेयर करबै ओतेक जल्दी जल्दी हम वीडियोस बनेबै। लाइक करू, शेयर करू, सब्सक्राइब करू। धन्यवाद। और बदन में आगि लागि गेलनि ऊपर से लऽ कऽ नीचा तक। रौ निंदा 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 नैन हुनक रौ निंदा निंदा हुनक राजन।